सझिया बहू हमर बनेतै गरैया मछरी, सझिया बहू हमर बनेतै गरैया मछरी। गरैया मछरी हो, गरैया मछरी, गरैया मछरी हो, गरैया मछरी। सझिया बहू हमर बनेतै गरैया मछरी, सझिया बहू हमर बनेतै गरैया मछरी। डॉक्टर कहलकै हन कि बहू के खाली छेहा गरई बना कऽ दियौ, छेहा गरई मछली उल्टा उल्टा कऽ दियौ, आ तब जाकर जे है साँझ का रोज बने है गरई माछ के जे है तरकारी आ टीर चाउर के भात। लेकिन दिक्कत एहि बात के है कि एहिमे जे जियौना छोड़ली है से आइ तक जियारा हम नहि खेली हन। आय आ गाँव घर के खरूबा चिड़ीबा सब जलमलबा दही के बेटा बेटी सब आके बंसी से मारि लै है। मच्छरदानी जे है खीरा का पूरा जे है बड़का बड़का जे है फड़ी के जे है मारि के भागि जाइ है। आ हम साला गरई मछली खावला ई ढोरबा मला ई डबरा हम जे क्या साल से लैत एली हन, अखन तक लैते छी आ नीक नीक मछली एहिमे दैते छी, लेकिन नीक मछली हाथ कहाँ लगै है, गरई खाली खा रहली हन। लेकिन वएह दुआरे हम एतऽ जे है ओगरबाही के प्लान बनेलियै हन कि ओगरबाही करबै आ जे कोइ टपतै डबरा में मूड़ी पकड़ के गोतरिया दऽ कऽ आ सीधे टांग ऊपर कऽ कऽ जे मारि देबै। हाँ, तब कहतै फरिएतै हमरा से वोट होय पे कहचरी होय, कुछो के नहि गुदाने वाला छियै। पाइ फेकने छियै नहि, पाइ फेकने छियै हम पाइ, आइ गुई के बात नहि। अबे दियौ, अबे दियौ, कोन सार के बेटा हमरा डबरा में पहुँचै है तकरा हम देख लेबै।